जय मिथिला। टिंकू झा। दोस्तीके कोनो उमर नहि होइ छै। ठण्डमे देखियौ बुजुर्ग दोस्त सब, कक्का की हाल? बड़ बढ़िआँ बुआ। ठण्डा लगैया? ठंडा तऽ छैहे। आ ठंडा छै तऽ नहि लगतै हौ। आ ठण्डामे घूर तरमे दोस्तके बैसेने छियनि लकड़ी पर। तऽ दोस्तो छथि अहाँके? ओ पहिलेसँ बैसल छथि। आ ओ पहिलेसँ लकड़ी पर बैसल। अच्छा बाबा, ई अहाँके दोस्त छथि? हाँ, दोस्त तऽ छथि हे। तऽ मतलब बचपनेमे दोस्त की बुढ़ापोमे दोस्त? बचपने से है हमरा दुनू आदमी, बचपने से है। तऽ आब दोस्ती टूटि गेलै कि एखन नहि छै? टूटतै कथी? आब ज्यादा भऽ गेलनि हँ, आब बुढ़ारी। टूटतै आँय? किया नहि? आर टूटल ज्यादा आर बुढ़ारी। ज्यादे भऽ गेला। गपशप करै छी, बैसै उठै छी हिनका लग। अच्छा, जिगरी दोस्त काका यौ। आयो काका, जिगरी दोस्त। जिगरी दोस्त छथि। हाँ यौ। हाँ हाँ। आँय? हाँ, एकदम डिग्री दोस्त। पढ़ाइयो लिखाइमे की पढ़ाइ खाली? लिखाइ हम तऽ छोड़ि देलहुँ। ई अपन पढ़ैत रहला तऽ ई बहुत पढ़ले। हम छोड़ि देलहुँ, लेकिन स्कूलो जाइ शुरूमे दुनू आदमी संगे संगे जाइ। हम रही, ओ छथि मान। हम चलि गेलियै मुजफ्फरपुर तऽ थोड़े दिन ओतऽ पढ़लियै, फेर एतऽ आबि कऽ पढ़लियै नहि, ई पढ़लै। नहि, बहुत दोस्तके देखै छियै बचपनमे दोस्त आ बुढ़ापीमे दुश्मन। नहि नहि, हमरा से नहि, हमरा सबके से आँय? नहि। दुश्मनी क्या है? तऽ दोस्तीके फायदा एखनो करै छियनि कि नहि? जरूर करै की छियै। करबनि, आब दुनू बूढ़ भेल। हँ। दुनू जर जर भऽ गेल। जर जर छी। देखियौ, हर चीज एक दिन पाकि जाइ छै। ठीक ने? तऽ बुढ़ापा सबके होइ छै। वएह अहीं बुढ़ापा आबि गेलै। अहीं सबके नहि भेलै, सबके होइ छै। सबके हेतै। नहि। जकरा नहि भेलैए तकरो हेतै, आ जकरा भेल छै तकरा तऽ भेले छै। की काका, नया जनरेशनके की कहऽ चाहबै? की कहबै, हिल मिल कऽ रह, समाजमे रह, नीक वातावरणमे रह, नीक समाज बनाबऽ, गाँव घरके विकास करऽ, टोल समाजके शिक्षा दौ, नीक दौ, सएह कहबै। आर की कहबै? अहाँ देखने छियनि हिनकर दोस्ती? हँ, देखने छियनि। आँय? हँ, देखने छियनि। अहाँ तऽ छोट हेबै तैयो। हँ। देखने छियै? हँ, देखने छियनि। की देखने छियनि दोस्तीमे? दोस्ती हमरा बादी रहने। आँय, अहाँ देखने छियनि बाबा दोस्ती? देखते छियनि, एखनो देखै छियनि, पहिनो देखै छियनि, आ की देखबनि? नहि तऽ बचपनके कहबै। हँ, तऽ बचपनके बात कहबे कयलनि हेँ जे सङ्गे जाइ छलहुँ, सङ्गे अबै छलहुँ हेँ। आ आब दुनूके छूटम छूटा भऽ गेलनि, अपन ओहो नौकरी चाकरी, ओहो अपन नौकरी नहि चाकरी। नहि, छूटम छूटा नहि भेलनि। की हँ। भेलनि यौ? हटि गेलनि। की भेलनि दोस्तीमे? बाहर दोस्तीमे तऽ हिनका दुनू के एते घनिष्ठा छलनि हेँ जे अलग अलग खाइ छलथि हेँ, दुनू गोटा संगे रहै छलथि हेँ। एखनो बुढ़ारी, दुनू बुढ़ारी भऽ गेला आ तैयो देख लियौन जे बिना हुनका बगैर हुनका नहि नीक लगै छै, हुनका बगैर हुनका नहि नीक लगै छै। दोस्ती हम नहीं दोस्ती एहन, तोड़ेंगे। हँ, दोस्ती तऽ एहन हेबाक चाही हिनका दुनू जाबत जीव ताबत। सियासन भाई आ उदयकांत का केहन दोस्ती हम आइ तक नहि देखलहुँ हेँ बेलौजा बस्तीमे। आँय? जीबै। दुनू के एहन, जाबै दुनू जीता, एहन दोस्ती नहि देखल। अच्छा। आदर्श प्रेम ओकरे कहै छै, बुझलियै ने? जी, लोभ नहि रहै। लोभके निर्लोभ। निर्लोभ नहि दोस्ती। हिनका से ने हमरा अइ। हाँ हाँ तऽ धन के ओकरा हुनका किताब देख के ओ पढ़ला, हुनका किताब देख के ओ पढ़ला, एहन हिनका दुनू के दोस्ती चलिए। किछु बचपन एक के आदमी रहै कहानी छलथि, दोस्ती दुनू के आदमी काका पढ़ै छलथि हेँ। कोनो याददाश्त? नहि, कोन याद आब? हमरा लंगौटी पहिर के ई जाइत रहत तहन की हम कहलियै अहाँके जे याद पेंट अछि? पहिरू। हुनकर तऽ तबियत खराब छै, अहाँके? नहि, हमरा नहि हो पायल। बचपनमे अहिना हँसी खेलेलहुँ, कुदेलहुँ सबटा कोनो केलहुँ। विशेष घटना? नहि, कहियो घटना तटना नहि भेलै हमरा घटना। मंगनू का देखने अरे छियै। कोनो ककरो किछु उपद्रव बचपनमे केने हँ। होइए? आब उपद्रव तऽ कनि मनि भऽ सकैए, भेले हेतै, झूठे कहू जे नहि भेल हेतै? कुसियार तुसियार काटि कुसियार काटि लेने हेबै, तोड़ि लेने हेबै। गेलखिन या संग संग रही सब। गाछ पर इएह चढ़लखिन, जामुनके गाछ पर। हँ काका, जामुनो गाछ चढ़ै छलियै? आ तकर बाद आँय? वएह ठाढ़ि चढ़ल रहियै एक दिन। हँ, वएह ठाढ़ि भूत तोड़ि कऽ हमसब खसा, नीचेमे रहियै, तोड़ि के खसा देलकै। हैया एगो दोस्त हैया एलखिन। कहिया कहिया? दोस्ती हम नहीं तोड़ेंगे ना गुरु बाबा। नहि, कलयुग मे किछु समय है जे तोड़ऽ पड़ै छै। अच्छा, अहाँ तोड़ि लेलियनि हँ दोस्ती हिनकासँ? समयसँ। अच्छा। सब ठाम नहि। हँ। जगह जगह पर। जगह जगह। देखियौ, बचपन के मित्र देख लियौ, बुढ़ापा पर हमहूँ अहाँ सीखू। आ देखियौ, मित्र लेल बाबा लकड़ी पर बैसल छथिन, देख लियौ। मित्र के सेवा लेल। सेवा लेल। देखियौ, उद्देश्य दिखाबऽ के कि मिलजुल कऽ रहू हमेशा। जय मिथिला। जय।